Love you. नमस्कार, हम रामचंद्र। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम बुढ़िया। सबके जे छै ने से अपन साथी सबके यूट्यूब चैनल देखैवलाके या मैथिली शानके जतेक गोल देखैवला छै सबके हमरा तरफसँ हार्दिक नमस्कार, यानी कि सब बधाई। गोटेके हमर जते चाहैवला, हमर जते पसन्द करैवला, हमर साथी भाइ, चाचा चाची, भैया भाभी, जते गोटे साथी प्रेमी सब छियै, सब गोटेके नमस्कार करै छी जे आइ हमसब शूटिंगके बेलामे छी टाइममे, तबो 5 मिनट 10 मिनट अपने सबके साथमे लाइव आबैके इच्छा भऽ गेलै कि बहुत दिन भऽ गेलै, ताहि दुआरे कहलियै एक बेर लाइव आबिके सबसँ हाय हेलो अपन अपन साथी सबसँ करी। आ नमस्कार। के सब के सब आबै छै पढ़ि जेतै। पप्पू सिंह जी। जी धन्यवाद पप्पू जी। लाइव में। जी धन्यवाद। हमार पूरा मैथिली कॉमेडी टीम से अपने के हार्दिक हार्दिक बधाई है। आ जाइए। के सब चीज देखियो। और जते गोटा जुड़लिए ओहि सबके बहुत धन्यवाद करै छी। माय? हाँ। मैथिली साल कहाँ आबै छौ तोरा नाम से कुछो के? किया ने गेलियै? हमरा तऽ संदीप यादव पब्लिक जी, चाहबे हेलो। ने करै छै जे की एतै हमरा। हेलो संजीव जी, बहुत नीक, बहुत बढ़िया, बहुत सुंदर। हमरा हमरा नाम से नहि एलो कोई। देवांशु जी। पसुआयल नहि रवि आ यदि ओकरो कहबै। देवांशु। देवांशु जी। नमस्कार सर यौ, नमस्कार नमस्कार। कहू की नमस्कार। समाचार छै? बाप रे, यहाँ तऽ फोनो नहि करै छियै यौ, कहै छलियै एबै एक नहि इंतजार। करै छै फोन। हाँ? हाँ, हमरा लग करिते रहै छै फोन। ए, यहाँ लग करै छै? ओ कहै हमरा छै लग जे नहि सर करै। बिसरि गेलियै। नहि बिसरल छै सर। हमरा लग नहि करै छै। हम आइ काल्हि एम बी नहि बनबै छियै, ताहि दुआरे नहि करै छियै, बुझै ये नहि रहै छै, ओ धाँइ सीन लाइव जखनी भेल तखन धाँइ सीन होतौ। हँ, के छियै यौ? देवेंद्र शाह। हँ, देवेंद्र केकरा शाह की जी। कहै लए चाहै छै से यहाँ ओतऽ पूरा तक कहियौ देवेंद्र शाह, आओर की छै से सब सबटा कहबै तब ने। हमरा कहलकै कि बुढ़वा के कहलकै कि बुढ़िया के कहलकै? संजय कुमार जी, नया कॉमेडी, ई नया कॉमेडी के लागि शूट में छी। अहाँके मतलब में जेहन जेहन कॉमेडी चाही ओहि अनुसार पूर्ति करब। अहाँके लिखैत रहू। नमस्ते। अहाँके नहि सूझत ओतऽसँ। हम आँखि कमजोर। नमस्ते यौ, नमस्ते सर सब, हमरो तरफ से नमस्ते या हमर टीम तरफ से नमस्ते। हेलो मनोज कुमार, हेलो। हाँ, नमस्कार। हाय। नमस्कार, हेलो, नमस्कार नमस्कार। नमस्कार यौ, कहाँ चट चट जुड़ै छियै आँय? हाँ, टॉप में। एना कहि दे ध्यान, तू एहि पर ध्यान देना रे, के आबै छै, के तऽ नाम कही, कथी खातिर आबै छै, की कहै छै, ताहि पर ध्यान दे। धन्यवाद कहिए। धन्यवाद धन्यवाद, हमरा आरो सबके टीम के तरफ से अपने सबके धन्यवाद। हँ, देखियौ, कोइ साथी आबि गेलै लाइनमे। लाइन में आयल छै। कमेंट पढ़ियौ। आँखि कमजोर छै हमरा। नहि, हमरा नहि, ओतऽ अलगसँ नहि था, मोबाइलमे नहि था भेटैत रहियै। मोबाइल छै, ओतेटा टैब लगल छै, नमस्कार, तैयो all नहि था भेटैया। चलू, कोनो बात नहि छै, सबके नमस्कारे। ये नमस्कारे पर नमस्कारे। नमस्कार, नमस्ते लिखै छी हिंदी में, नमस्ते लिखै छी, नमस्कार ऑल टाइम तऽ लिखै छी। 25 आदमी जुड़लै सब गोटा के। जी जी। एखन तक धन्यवाद। 25 आदमी जुड़ि गेल छियै हे, बहुत खुशी लागल यऽ। 26 भऽ गेल ये जी, धन्यवाद। हाँ, पूजा शर्मा जी। फटाफट बहुत जुड़ू बहुत यौ धन्यवाद। सर सब। की कहब, मन नहि लगैया, हमर पुतोह नहि एलै। संदीप यादव जी, हमरो आरके तरफ से अहाँके नमस्कार यऽ, मैथिली शान के नमस्कार। टीम तरफ से। पढ़ल लैत रहै छै तब ने मजा आबै छै, लिख के भेजै छै, कते पढ़ै छै। बस करे था। 26। 27 भऽ गेल छै। फुलचो भी कहाँ नहीं, गया वो है, अभी- राम खेलन जनकपुर में या जनकपुर में। जी। हाँ, जनकपुर में छै सर यौ, जनकपुर में शूटिंग चलि रहल छै, ताहि दुआरे की करबै हमरा सब। एते टाइम मिलते हुए एहन तऽ एबे करते, नहि कोनो बात छै। गंजी गंजी के बात फटि करै गेल छै। अछि। गर्मी में हवा लगे दुआरे जा देने छी। लालू कुमार जी गंजी के कमेंट करैया। एयर कंडीशन गंजी। पूरा मतलब म हिनकर पूरा चलि गेल। जी जी, हवा लगे दुआरे और कोनो बात नहीं छै, खाली हवा ढुके, हवे नहीं ढुके छलै तखन से। नेपाल आएंगे। चलो कोनो बात नहीं। देवांशु। देवांशु जी नेपाल जी। के। कब सर, आइएगा सर? जल्दी अभी तो आइए। तभी जनवरी से बोल रहे हैं कि आ रहे हैं आ रहे हैं, अभी तक नहीं आए हैं। हाँ मनोज कुमार जी और आदमी हमरा आरके मतलब औरो काम से छै, जकरा काम पड़ि जाइ छै तऽ नहि आबै छै। छोट मोट टीम छियै हमरा सबके सर, नहि बड़का टीम बुझलियै? नहि छियै। बड़का टीम नहि छियै, बड़का कलाकार नहि छियै। ओहो यहाँ सबके प्यार दुलार आशीर्वाद से एकटा अपने टाके कलाकार बुझियौ, भाय बुझियौ, साथी बुझियौ, बेटा बुझियौ, भतीजा बुझियौ, इएह सबके दया आशीर्वाद से छियै। प्रदीप जी अहूँके नमस्ते यऽ। नमस्ते यौ प्रदीप जी, लागल रहू लागल रहू। कते भऽ गेल? राम खेलन बा प्रदीप जी अहाँके नमस्कार के यऽ। जी नमस्कार नमस्कार, अपन ताहे तहे दिल से हार्दिक हार्दिक दिल से नमस्कार। रामचंद्रो जी के कहिया। जी जी नमस्कार नमस्कार, अपने सब धमाधम जुड़ैत रहू। किशोर जी रामखेलन जी का हेलो कहै छै, कुछ बोल दियो। किशोर जी बोल रहे हैं Ramkhelan ji. A hello. Hello Kishore ji, hello hello. जी नमस्कार, हाय हेलो। धन्यवाद। केस ने उड़ि गेल छै हमर यौ, लग जेना। दिमाग खराब यऽ, बस खोटैत रहै छै बात का। केस ने उड़ि गेल छै हमर यौ, नहि छेबे। उड़ला केस तऽ देखार पड़बे ने करतै, हमरा आरके अखन कतौ कोना नहि। नहि कनिये उड़ल यऽ, आब लागि गेल यऽ टाइम, टाइम अहाँके लागि गेल यऽ, टाइमर लागि गेल यऽ अहाँके। नहि हमरा अखन नहि कोना है। रामचंद्र जी गंजी। गंजी गर्मी में करबै की सर, बहुत गर्मी लगै छै। ई वाला पूरा रुकि गेल छै। से? ई पूरा रुकि गेल छै। नेट के कम। धमाधम। चलि गेल छै, रिसेंट चलि गेल। आब की करबै? लिअ देखियौ अहाँके फोन चलि एलै, नहि कोनो बात। ताबत अलग नमस्कारे टा गप खाली करू। करबै हम। अपने सब केना रहै छियै, केना समय कटैया, सेहो सब कनिए कहियौ। कोइ कोइ एहन छै हमर भाय साहब सब, हमर साथी सब, हिन्दियोमे कनिए लिख कऽ दियौ, हम बेसी पढ़ल लिखल नहि छियै हजूर। से नहि होइ छै, इंग्लिश में जे होइ छै ने, सहलियत। Tap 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 English में साधारण हम होइ छै। बुझै छियै। आ हिंदी में हमरा लिए भारी छै, लेकिन यहाँ सब लिए बड़ी हलुक छै इंग्लिश, ताहि दुआरे आब नहि आबै छै। कोनो भाषा में लिख सकै छै। हम पढ़ै छी आधा सीधा, आब सुझे या नहि सुझे, लेकिन पढ़ि रहल छी। इंग्लिश में खाली लिखू इंग्लिश तखनी में। से पढ़ै छै, देख लियौ। तखन से पढ़ि रहल छी, सबके नमस्कार करि रहल छी, अपने सब धमाधम जुड़ल नमस्कार रहू। छोड़ि के कुछो यहाँ करै छियै? दोसर चलबे ने करै बिग छै। फैन के अहें के बिग फैन छी। चलू हमरा आरके बिग फैन के कोनो बात नहि छै, अहें आरके रहबै, अहें आरके सपोर्ट से एतऽ चलि गेल छियै और एनाहिते साथ रहू सब गोरा। घरे जी कते आदमी छै यौ? 39 40 41। प्रदीप जी फुलचोभी के प्यार में राम खेलन हेबे करते, टेंशन नहीं लियो, अखनी और आबे ला बाकिए छै राम खेलन तरफ से। जी भी कोनो भी प्रॉब्लम के कारण से उ एपिसोड तैयारी नहीं भेलै। अगर अपने सब चाहबै तो कमेंट लिखू, फूल चोभी के प्यार में धोखा एबे करतै। हेबे करते यूट्यूब में, टेंशन नहीं लियो। हमर पार्टनर देवांशु जी कुछ नहीं लिख रहल छै। ए, लिखलकै जल्दी आबि रहल छी नेपाल। जल्दी आओ जल्दी, बहुत दिन भए गेलै। फोन करऽ पड़तै, पैसे ने मोबाइल में रहै, बड़ी समस्या छै। आ एना सब पैक वाला में जेबे ने करै छै। बहुत दिन हुए हैं। औरो से जुड़ू, औरो से मैथिली शान के तरफ से। फुलचोभी के प्यार प्यार में में धोखा। धोखा कब आए यूट्यूब में जी की कहब, विचार तऽ करै छियै बहुत जल्दी बनेबै, लेकिन कनि फुलचोभी कनि व्यस्त छै, कनि फुर्सत नहि होइ छै। कनि फुर्सत नहि होइ छै आ कनि समस्यो छै, ताहि दुआरे अखनी स्टॉप छै। आब कॉमेडी देखू। आ यहाँ जे मैसेज देलियै ओ काम तऽ हेबे करतै। फुलचोभी के प्यार में धोखा एपिसोड एतऽ चलबे कोनो बात न पप्पू जी, मिलिए के काम करबै सब गोरा। राम खेलन जी संदीप गीत यादव सुनाउ। Welcome ये मैथिली शान में। सुनाउ गीत यो राम खेलन जी एकटा के छी? निकाह। आँय? संदीप यादव छी, अपने जुड़ल इंसान। संदीप यादव। हाँ सुनाउ सुनाउ एकोटा कोनो गीत सुनाउ निकाह से, जनता सुनल तबे तो खुश आत। हम साइड हो, साइड हो। शादी वाला वीडियो बनाइए, होगा सब होगा। अब लगन आ गया है, अप्रैल मार्च मई जून जुलाई तक चलेते लगन यो। कखनी कखनी धरि चले जे। हेतै सर, रामखेलन जी के तरफ से शादियों के वीडियो हेतै जी। धूमधाम के साथ बनबै के विचार कए रहल। हाँ। अगाड़ी पछाड़ी आबै छै, एहिमे पछाड़ी से आबै छै, ओहिमे पहिने आबै छै। ई में तो हमरा हम देख रहल छी, बजबे ने कुछो कुछो। तू कहाँ बजै छी कुछो के बुढ़िया के? कथी बजबै, हमरा मने ने लगै छै। जब ने तब पुतोह सब भने झंझट करैत रहै छी तऽ खूब हौकैत रहै छी। हौंकबै ने, ओ तऽ पुतोह छियै तऽ हौंक दै छियै। आ ई पब्लिक सब हमरा चाहै छै, हमरा कहै छै जे हमरा बुढ़ियो नाम से आशीर्वाद कमेंट देबै। दियौ ने एको दूटा यौ मालिक सब। हमरा तऽ नहिए चिन्हैत, हम नया मतलब में जुड़ले छी मैथिली शान से। जेहन जेहन वीडियो चाही तऽ ओहि अनुसार कमेंट करू, ओहि अनुसार बनतै। रामखेलन जी गीत नहि सुनलियै, एकोटा गीत कहाँ? एकोटा जनता के तो ख्वाहिश पूरा करू। ए छिनमस्ता सखरा से छी। चलू छिनमस्ता। फिलहाल कतऽ न लिखल छै लागल। कतार। कतार। ठीक छै, हम एकटा कनिए टा के गीत सुनबै छी, पुरने गीत छियै, मैथिली गीत। कहलकै पीढ़ी पे राख पैर कोठी पर चढ़ के रामखेलन जी के सुंदर लटकल संगीत बड़ेरी सिक्का पकड़ का गर्दन में फांसरी लगलियै ये यहाँ झूल गेलियै। वाह। अहाँ एहन करम किया केलियै ये यहाँ झूल गेलियै। झूले के मन छेल हमरा से कहिता, सोना और रूपा के झूला बनैबतौ, अपने से किया झूल गेलियै ये यहाँ झूल गेलियै। अहाँ एहन करम किया केलियै। हाय। हाय। गुड गुड गुड। हँ, जी बहुत धन्यवाद। आशीर्वाद दियौ राम। हम नहि छी बड़का कलाकार मालिक है, हम सबके या भगवान मानै छी। हमरा देखे वाला के सबके हम भगवाने बुझियौ। यहाँ आरके बहुत हमरा प्यार दुलार माया प्रेम करलिए, हमरा साथमे करिते छियै। हमर एक रति की भेलै रे? कुछ कमियो बेसी रहै छै तऽ यहाँ सब हमर वीडियो देखै छियै, वएह हमर बड़का खुशी वाला बात यऽ जे हम बनबै छियै। एक रति कमी कमजोरी रामचंद्र जी भइयो जाइ छै तैयो। हाँ रामचंद्र जी आप गाइए। दिल खुश भऽ गेल। सबका दिल के किस भेजै छै, किस फ्लाइंग किस मारि दियौ सबका। एनाहिते लव प्यार दैत रहू मैथिली शान के टीमो के। बहुत खुशी लागैया हमरो। अहाँ अखनी ई लाइव में छी अहाँ सबके बीच में तऽ हमरो बड़ी खुशी लागैया। बुझि की पड़ै छै जेना अपने पूरा फैमिली के साथ में बैठल छी हम, गप सप कए रहल छी। हँ जेना ई नहि बुझि पड़ै छै हम कोनो बाहर छियै कि हम लाइव में गप कए रहल छी। लिखे भेज। के है? दसना बुढ़वा कहाँ है? हाँ। ओ बाप। रामचंद्र जी, रामचंद्र जी के हमें तो सारी किया और ओते क्लास रुकल रहते रहतै। थोड़ी ओते काल से रहते फेर एते दोहरा। हमरो गाँव कमजोर छै, तोरो ना लबका कमजोरी छौ। आप फेलो का घर कहाँ है? हाँ घर हम लोग नेपाल का है। नेपाली है। नेपाल लेकिन विष्णुपुर गांव पालिका वार्ड नंबर 2 आ 3। बॉर्डरे साइड में। नहीं 2 या 1, 2 1 का कलाकार सब है, सब बॉर्डर साइड। बॉर्डर साइड में, भारत के बॉर्डर जो है ना उसी के साइड में। हम लोग को बॉर्डर जो है कुनौली बॉर्डर पड़ता है। फूल चोभी कहाँ है गई बाद वो लाइव। फुलचोभी जी कहाँ है कहीं? वो जनकपुर में अभी शूटिंग चल रहा है उसका। आंटी का नमस्ते कीजिए। आंटी जी नमस्ते कहलक अहाँके। कर दे। नमस्ते, बाय बाय, नीक खुश रह एकदम। दनदनाइत रहू। भगवान करे अहाँ सबके दिन दूना भए जाए, राति चौगुना भए जाए, खूब पैसा कमाओ ताकि हमरो सबके वीडियो यहाँ सब फुल देखबै। कनिए वक्त निकालि कऽ, कनियो ने कनियो समय निकालि कऽ देख लै छियै ने, दिल खुश भए जाइए। हम मधुबनी मधुबनी से देख रहे हैं। देख चलो रहे हैं। कोई बात नहीं, इतना ही किया तो आप लोग जुड़े तो आप लोग, चलो कोई बात नहीं। मधुबनी से देख रहल छी। कोन दूर भऽ जतऽ धरि मैथिलीके अथी छै ने, ततऽ धरि देखबे करै छै। अहाँ अपना सबके भारतमे जे छै से भारतमे ओहि सबके जीबी भेटै छै ने, भरि दिन नेट खुगले रहै छै। आह, महीना करा लै छै ने तऽ। मारू रे मोन। और सब चलो लास्ट। जनरेटर सर का क्या हाल है? उसका हाल थोड़ा खराब है, क्योंकि स्टार्ट नहीं होता है। तेले नहीं मिलता है जब जनरेटर तो है। स्टार्ट होगा। डायरेक्टर उसका जो है ना, नोजल में से तेल फायरिंग नहीं देता है, स्टार्ट नहीं हो रहा है। उसको गया है बनवाने के लिए। चलो मोबाइल फेरने के लिए गए। जी अपने सब लाइन में आबियो, लाइन में आबियो। केहन केहन हमर देखे वाला, हमर चाहे वाला साथी सब, भाई सब। एक बात नीक लागैए तऽ दियौ, कमेंट सब दियौ, जुड़ू। जेहन जेहन वीडियो चाही अहाँ सबके ओहने ओहने। डायरेक्टर सर का क्या हाल है? तखनी वएह ए, कहलखिन अहाँ जनरेटर। हम जनरेटर पर हैया। चलो कोई बात नहीं, ये माफी नहीं, मांगते हैं। जनरेटर नहीं, उनका देखिए। चलो डायरेक्टर साहब को भी बहुत अच्छे हैं, वो भी अच्छे हैं। साथ में बहुत शूटिंग कर किसके संग अब ककरा साथ शूटिंग करना है? गुड, हाँ चलो कोई बात नहीं। हेलो, हाय, हेलो, इंग्लिश में, इंग्लिश हमरो को तो पढ़ले ततबे छै ने। वीडियो जे पढ़ि लै छै। चलो कोई बात पढ़ि नहीं, लै छै, आप मने लोग मन देखते हैं पढ़ि। वीडियो तो उसी में हम लोग खुश है। चलो मने मन पढ़ै कमेंट छी कर हम यहाँ दीजिए। सबके। दसन बाबू। हाँ, बहुत अच्छा, चलो कोई बात नहीं। बुढ़वा नहीं छै बुढ़वा। हम लोग को भी कतऽ अच्छा गेलै? लगता है। नहि गेलै, हरा गेलै बुढ़वा। दसन बुढ़वा नहि छै, एतै। वो भी आएगा। चलो इतना ही में काफी हो गया। नवीन के बाद। नवीन। लिअ, सब गोटे के नमस्कार करै छी। नमस्कार, एना प्रणाम करै देखैत छी। रहू हमरा सबके। हमरा सबके वीडियो देखू। नया लाइक। साथी सब छियै जे हमर चैनलके कमतीमे सब्सक्राइब कए दिअ ताकि अपने सब लग वीडियो न्यू तुरंत एहिठिना से अपलोड हेतै, अपनेके मोबाइलमे पहुँच जेतै। ताहि दुआरे हमर वीडियो सब देखबै, चैनलके सब्सक्राइब कए देबै नया साथी। आओर जे पुरना सब्सक्राइबर छै, ओ तऽ सब्सक्राइब मर भिड़बे नहि करबै। चलो कोई बात आओर नहीं। फुल वीडियो देखबै। कमेंट एक करब। दोसर के वीडियो ल शेयर करे ल नहि छोड़बै। सब गोटे के प्रणाम करै छी। नमस्कार। कमेंट एकटा लिख देबै कनियो टा के, जी नमस्कार। पढ़ै वाला रहै छै ने तऽ नीके लगै छै। चहटगर लगै छै। तब ओ की कहैत रहै छै से सुनै छियै ने। मोबाइल रहती तब ने, मोबाइल की भेलै जे मोबाइल ओतऽ लाइट के कम रहै, मोबाइल ओतऽ लए।